हमरा कहियोसँ मुनिगा तुनिगा नहि सोहायल। आइ उठै छथिन सब दिनके मुनिगे लऽ लऽ अबै छथिन। कनिया, की तरकारी आइ बनतै? की कटै छी? ए दीदी, पूछै लए गेलियनि माँके की खेनाइ बनतै, तऽ कहलखिन हँ कि जे मुनिगा छै, मुनिगा बना लिअ। कहलियनि जे हमरा नहि नीक लगैए, तऽ कहलखिन अहाँके नहि नीक लगैए तऽ अपना लए आलू सोयाबीनके तरकारी बना लेब आ घरक लोक लए से मुनिगाके तरकारी बना लिअ। उएह कटै छियै। ठीक छै, काटू। तऽ समय समयके बात छै। एकटा हम आयल रहियै तऽ कहियै चीज हमरा नहि नीक लगैए माँ, कनि आलूए चोखा बना लियै। कहथिन नहि, दू रङ्गके तरकारी नहि बनतै, जे बनल छै से खाउ, नहि नीक लगैए आदत लगाउ खायके। एखन छोटकी पुतोहके अबिते अहाँ अपना लए ओ बना लिअ आ घरमे ई बना दियौ। ए कनिया, ई झुमका तऽ अहाँके लगमे नहि छलए, ई तऽ नवका झुमका बुझाइए, खरीदलियै की? की ई झुमका माँ देलखिन हेँ। कहलखिन कि जे हमर जे पुश्तैनी गहना सब अइ ने, ताहिमे एकटा झुमका हम अहाँ लए रखने छलहुँ हेँ, से लिअ, पहिर लिअ। तऽ हम आइ पहिर लेलहुँ हेँ। ओ माँ देली है? हमरो लए कहै छलखिन हेँ किछो? नहि, हमरा तऽ नहि कहलखिन हेँ जे अहाँके दियादनियोके देबनि तेबनि, किछो नहि। खाली हमरा देलखिन आ कहलखिन कि जे लिअ, ई पुश्तैनी छै। ओ अच्छा, ठीक छै, अहाँ बनाउ। जाइ छियनि कहै लए। हे माँ। हाय, की? कहलियनि हेँ, कनिआँके देखलियै नवका झुमका पहिरने, हिनके नाम कहै छनि कनिआँ जे माँ देलथि हेँ, तऽ हमरो देथिन ने। कनिआँके जे देलियनि हेँ से ओनाहिते देलियै? कनिआँ बड़का बापके बेटी छै। कनिआँ बियाह भऽ कऽ आयल रहै तऽ भरि कऽ 11 लाखके दहेज लायल रहै। अहाँ कए टका दहेज लायल रहौँ? भिखमङ्गाके तऽ नीकसँ बरातीके स्वागते नहि कयल भेलै अहाँ बापके, आ दहेज दैया। ए माँ, केहन बात बजै छथिन? हम गरीब घरके बेटी छियै, हम दहेज लऽ कऽ नहि एलियै तऽ हमरा अधिकार नहि अछि गहना जेवर पहिरैके? हिनकर गहनापर हमर अधिकार नहि अछि? नहि। हिनके एहन एहन साउस रहै छथिन माँ, जे दुनू पुतोहमे भेदभाव करै छथिन जे घरमे महाभारत भऽ जाइ छै। आब एखने देखथुन, कनिआँके खूब गहना मायो देलकै आ दहेज देने रहनि तऽ ओतऽ दहेज ई नहि घरमे लगा देलखिन, ओकर गहना देलखिन तऽ दुनिआँके गहना भेलै। आ हमर बाप ने दहेज देलकनि तऽ ई एकटा बुट्टो नहि देने रहथि आ मायो नहि देलक, तऽ हमर भरि जिन्दगी कान सुनने रहैए। तऽ एकटा गरीब घरके बेटी जे अबै छै, ओकर ई श्राप छै कान खाली रहनाइ, गर्दन खाली रहनाइ? हँ, श्रापे बुझू। गरीब घरके बेटी अमीर घरमे जे आबय तऽ ओ श्रापे बुझू अहाँ। ठीक छै, कोनो नहि, ई नहि देत हमरा गहना, हमहूँ जाइ छियै हिनकर बेटाके कहबनि घर खर्च जे दै छथिन नहि दै लए, ओहि पाइसँ हमहूँ गहने जेवर बनायब। हे, हमरा नहि डेराउ जे कहै लए जेबै बेटाके हमर जे घर खर्च नहि दियौ। अहाँके घरवला घर खर्च नहि देतै तऽ घर चलबे नहि करतै। कतेक कमाइए? कुथि काथि कऽ 8000 रुपैआ। ओहि 8000सँ घरमे फोड़नो होइ छै? धन हमर छोटका बेटा जे 50-60 हजार रुपैआ दरमाहा उठबैए, जे नीकसँ ऐश मौज कऽ कऽ घर चलैए। अच्छा, तऽ हमर घरवला ज्यादा नहि कमाइ छथिन तैँ हमरा गहना नहि देलथि, आ बौआ खूब कमाइ छथिन तैँ ओ कनियोके मानितो छथिन आ गहना पर गहना दैत रहै छथिन। हँ, तऽ देबै नहि? छोटकिए कनिआँके घरवलाके कमाइसँ ई घर चलै छै ने। आब दै छियै जे पाँचो आङ्गुर मुँहमे गब गब कऽ से उएह दिअरके कमाइपर, तऽ ओहि कनिआँके नहि लोभा कऽ रखबै, ओहि कनिआँके नहि देबै तऽ अहाँके भगलहुँ कि नहि एतऽसँ? कोनो नहि माँ, बहुत नीक काज करै छथि, बहुत नीक काज करै छथि। ई बात ठीके कहलखिन माँ, जिनकर घरवला नहि कमाइत रहै छथिन या 2 टका कमाइ छथिन, हुनकर पत्नीके घरमे कनिको कोनो चीजपर अधिकार नहि रहै छै। कोनो नहि, हमरा तऽ 10 बरखसँ कान खालिए अइ, आओर 10 बरस खाली रहतै। हिनकर पोता पैघ हेतै ने, ओ कमेबे करथिन, तखन हम सभटा बड़का बड़का झुमका सब खरीद कऽ पहिरबै। ई देखिहथिन। हँ हँ, जाउ, पानिमे मछली आ 9 9 टुकड़ा बखरा। देखब हमहूँ जीव तऽ एहने एहने बना लेब बेटा कमाइसँ झुमका। सएह पर तऽ नहि भेल, बेटा कमाइ पर कऽ लेब। जाउ।